मेहमान दही खा लेथिन कनि सगुन होइ छै जाय कालमे दही कहीं जाइ छै चाहे तऽ दही खा लेबाक चाही। हटाओ हमरा लग से, हटाओ, हम नहीं खाइ छी कुछो। लेकिन मेहमान एना अहाँ किया तमसाल छियै? की देलू अहाँ? हैं, की देलू? एगो सोजन के चौकी आ सिमर के पिरिया, और की देलू? मेहमान जे हमरा से करता रहतै सेहे ने हिनका देबन। ओहो सोहजन हम अपना बाप के एगो रहे गाछी तकरा कटवा के बनवा देलियै जे भरि साल फड़ै छलै सोहजन। हाँ। कते के कते के बिक जाइ छलैया। सुना ना नेहमान, गुस्सा नहीं करती, चल कुछ तो खा ली। कन्ना ने गुस्सा करब, हट के रहू अहाँ सब, अहाँ सब हट के रहू। एक भोर से हमर भाय है भूखल, ओकरा एक और पुछलू आ झूठे के आबै छी न मानलहुँ। हैं भाई के तो जाइ छै ने खिया देबै दालि भात, पहले खा लेथिन कुछ लइए हिनका ला। कथी लेब? हैं, हमर बाप के तक नहीं देखलू, हमर बाप गोस्सा पीत कऽ के भागि गया। सुबह 8 बजे के टाइम चले बिदागरी के, अखन राति 8 बजि रहल एखन, अखन तक नहीं बिदागरी केलू, गाड़ी वाला से भागि गेलै। मेहमान तऽ बियाह शादी में कनी लेट भइए जाइ छै। ई सब बाराती एलखिन 12 बजे राति में, आँय, आ विध व्यवहार करते करते 3 बजि गेलै, आ तखनी से तऽ हमसब तऽ करते धरते छियै। जाओ जाओ हमरा बहू के भेजब, जाओ हमरा लग से, माथा नहीं भुकाओ हमरा। अपने हम राति से हम टेंशन में छी, जाओ एतऽ से हमरा लग से। नेमा एते टाट एते बात हमरा आइ तक से नहीं कहलक, आ तेहन तेहन बात आइ बियाह भेल आ एहन बात हमरा कहे लगल कि कहबै नहीं तऽ हम की? हैं, कहबै नहीं तऽ की? अहाँ के छी कहै छियै बात बात नहि हमर करी। ननद ये केहन केहन रिश्ता के ठुकरा के हम हिनका से शादी करिए कि लड़का बड संस्कारी छै आ एहन एहन बात कहै छथिन। ई तऽ हमर बाप फंसा देलक एहि घर में बियाह कऽ के, हमर तऽ केहन चिकन होइ छल। दोसर ठाम हमर बियाह टूटि गेल ताहि दुआरे। नेमान माफ कऽ देथिन हमरा सबसे जे गलती भेलन से, आ चलथिन खा लेथिन। नहीं खायब, जाओ जाओ एतऽ से। केना भगाबै छथिन हेमन एना केना? जाओ हमरा बहू के भेजब। नेमान कथी लए अहाँ गोसा जाइ छियै? ऐं, अहाँ एको गो सामान नहि छोड़लियै, नया नया के जे तहसील कऽ देलियै। लू जाइ छी हम दाइये के भेज। करुआ तेल के कंटर ई तऽ आइ नहि देलखिन, आ जे हम कहने छलियै से अनलू। कथी कहने छलियै? की नहि कहने छलू? टी एस के चावल 25 किलो कहलू दै लए, देलू अहाँ? देखू सरकार, अहाँ तऽ कहने रहियै, लेकिन हमर जे क्षमता छलै जे करुआ तेल हम पूरा कऽ देली, टी एस चाउर के बोरा नहि हम पास कऽ सकै छी। किया नहि देबै? यौ अहाँ तऽ कम से कम बुझियौ जे कते खर्चा होइ है। ककरा घर में खर्चा नहीं? हमरा बियाह भेलै तऽ हमरा घर में खर्चा नहीं? हैं? माय बाप हमर मरि गेलै सबे सकाल, आ ई छौड़ी के जे हमही गार्जियन छै दुनू प्राणी, तऽ जे भेल से देली। एतने पर अहाँ बात के अथी कऽ लियौ। किया बात के अथी कऽ लियै? की देलियै? एगो सोजन के चौकी आ सिमर के पिरिया देलू, उएह सब भऽ गेलै। हैं? रे यहाँ के सुते से न जा अथी मतलब है। सुते से मतलब है कौन? ये टिकबो करते तब ना लोग एक गाड़ी भेजे है, हमारा गांव के आदमी देखते है से हाँ एते सामान देलकै चूना लाल के, आ लोग की कहने हेतै ठल्ला से गेलै तऽ। सरकार एक नंबर तेल है बुझलियै नमहन, एकरा लऽ जाओ आ जाओ ले जाओ छोरी के बिदागरी कऽ कऽ। किन्नो ने हम जाब आइ, किन्नो ने आब जाब। बड़ हठी छी अहाँ, एना किया अहाँ जिद केने छियो? बौआ। हाँ भैया। किया कानै छह तू? भौजी यहाँ से कखनी जेते भैया? रे तू चुप रह ना, जेबे करते तू चुप रह। हरदम भौजी कखन जेते, भौजी कखन जेते। की भेल भौजी, कथी लए करै छियै? की कहू दाइये, आइ तक अहाँ के भाई कुछो नहीं हमरा कहलक, आइ तक गुस्सा से ऊंचा आवाज में बात नहीं केलक, से अहाँ के से हमरा एते बात कहलक हन, एते बात कहलक हन, से हमरा बर्दाश्त नहीं होइया। नहीं कानू, हम देखै छियै, समझाबै छियै ओकरा। की समझाबै दाइ? बात सब करे लग। सुनै छियै यौ? की भेल? अहाँ हमरा भौजी के ओहन ओहन बात कथी लए कहलियै? तऽ कहबै नहि, हमरा पल्हाबै लए आयल छलै। नेमान दही खा लिअ, दही दही हमरा खिबै लए आयल छै। एते कैला गुस्सा छी? गुस्सा शांत करू ने। गुस्सा केना हम शांत करू? अभी नया नया शादी भेलै ने, हमर मांग भरायल हन, आ मांग भरे से पहले हमरा उजाड़े के कोशिश कर रहल छी। किया आँय, से नहि पुछलियै भौजी के, किया हमरा दबारलक? आँय, भैया से पुछियो, भैया से। हमरा से आबै छी अहाँ पूछै लए? भैया से हम की पूछिए? भैया के तऽ जे सकर्ता छलै से तऽ देबे केलकै, आब कथी देत? लड़का वाला के केतबो कुछो दऽ दे तऽ ओ कहै जे हमरा कुछो नहि देलक। हमरा गाँव में कोटा वाला चावल खाइत खाइत मन उबेर गेल है। हम कहने छलियै भैया के 25 किलो टी एस चावल दै लए, से देलक? पुछियो तऽ देलक? तऽ सरकार, अहाँ घर के खाना खर्चा के भार हमरा किया यहाँ दऽ रहल छी, आँय? हमरा आब कोटा वाला चावल नहीं निक लागे है, आ सुनने छियै टी एस चावल बहुत नीक है कन, ताहि दुआरे हम कहने चलू अहाँके। सुनू ने, जे गलती के लिए से भौजी से माफी मांग लियो। किन्नो नहीं मांगे। नहीं तऽ फेर कहियो होली आर एबै खेले ले तऽ की कहतै? कन टोकबे नहि करतै अहाँ से, तऽ केकरा से एबै होली खेले? होली समय में समझल जेतै, अहाँ हमरा पढ़ाओ नहीं। माफी मांग लिअ स्वामी। ये दाइ, हाँ, ये तू भाई। ज्यादा बात नहीं बात। हमरा तोरा तऽ कर्मे छौ बूढ़ल जाके नंगटा के घर में तोरा बियाह हम कऽ देलियौ। टिया चढ़ला हम रूसल के माय के माय, एते देलियै तैयो निदर्दा बेदर्दा के कनिको दया दरक नहि होइ है। हम्म? और है के तखनी से हमरा ई चाही, ऊ चाही। सुनू ने। की? चलू ने, लेट भऽ रहल है तऽ। चलू कना? पहिले हमरा टी एस चावल चाही तऽ चाही, तभिए हम एतऽ से उठब। तऽ भौजी एलै, माफी मांग ले भौजी से। ये। कहियो गलती भऽ गेल। की कहै छी? तेहन तेहन बात हमरा नहीं मनवा कहि देलक, आ एते जोर से दबाड़ देलक, एते जोर से अहाँ नहीं कहियो दबाड़ नहीं होल। सुनू ने, की मांगे छै से दऽ दियौ। की कहै छी? देखियौ, कर्जा काटि कऽ करुआ तेल के जे कंटर आनि देलियै हन, आ टीए चाउर ला रूसल है, कहै टीए सो चाउर हमरा चाही। दऽ दियौ। अगर ई रिश्ता टीए से चाउर से जुड़ल छै तऽ दऽ दियौ, ठीक ने? भऽ गेलै हिनका से, कहियो आब हम नहि रखबै रिश्ता, कोई रिश्ता नहि रखबै। बड़ खर्चा दऽ दियौ भऽ जे गेलै मांगै हमरा छै से। बियाह में। ठीक है, अहाँ कहै छी तऽ हम टीए सो चाउर नहि ओहन लाबै फूल छी। सनक हम न देली आँय, ओते संस्कारी हम न देली, गोर तक तक 5 हाथ के नम्मा, आ हिनका में कथी है जे टीएस चावल लै छथिन, आँय? वएह ने कहली दाइ। हाँ भैया। हर हर खट खट नहि करी है, अबै छी हम टीएस चाउर लेने उधारे। जान की कर। ई देखू तऽ, हमर भाय भोर से खाना नहीं खेलक हैं, एको बेर कोई पूछलक है? रे, किया कानै छै? भैया हो, रात में तते नहीं खा लेलियै जे खाली झाड़ा होइए। अरे ओ छौड़ा। भैया ये। हो, तुम ही चलो ना जल्दी। रे रुक ना, रुक। ये हाँ। ई अहाँके दियोर है, अका झाड़ा फिरा गेलै पेंट में, बुझलू? कनि जाके धुआ दियौ ने। बस अभी नया नया शादी भेल हन, हम ओकरा पेंछुआ करा दै छी। भौजी। की कहै छथिन हमर? सुनू ने। कथी ने? हमरा भाय के हाँ। पेंट में झाड़ा फिरा गेलै, कनि धुआ देबै आ कनि पेंटो बदला देबै, जाउ ने कनि लऽ जइयौ। हाँ, कह देतियै जब ई रिश्ता बना के रखने रहथिन तब। आँय, एते दबाड़ देलखिन हँ तऽ हम किया जेबै करे? अपने जैथिन, कहलकै की? हे भगवान। भैया जल्दी आब चला तऽ कनि ना। तो हमरे लऽ जाय पड़त। तोरा मना केने छलियौ जहन ओते नहि खायल कर, तैयो आँख धुतुर जकाँ दकरने छलै। चल न रे। भौजी ये। दाई ये दाई। ये भौजी। ये दाई, ये फुचकी, ये ये फुचकी, ये फुचकी, केना हम रहबै यहाँ बिना? ये फुचकी, ये फुचकी, ये फुचकी। सुन न दाई। ओ भौजी। मेहमान तऽ बड गोस्सा, दूगो बातो कहत मुँह नहीं लगाए, बड तमसा मेहमान है। ओ। अपना समय से खाना पीना पर ध्यान दे, सेहत पर ध्यान दे। आ सुन ना, हाँ भौजी। 4 बजे उठ के सिंघार पेटार बढ़िया से कऽ लेब आ घर में जते काम उम या सब करब आ खाना पर कनी अच्छा से ध्यान देब, बढ़िया जगह खाना उना बनाएब की। ठीक है आ भौजी। मेहमान जे कहत तही में खाली हाँ हाँ मिले नहीं जाए, चाहे वो जे कहे। जब भी जे मांगा तभी तैयारी भऽ जेबै, कोई सामान खाना पीना ला चाहे कोनो सामान ला। एकदम तखनो तैयार रह। आ तू की भेल? तैयारी अखन तो तक नहीं भेलै? नहीं, बहुत समझा दे छै दाई के, सुन ना। आ भैया एलै टी स्टोर लके? आबैत होतै। सुनथिन दाइये। हाँ। आ उ बात पर ध्यान देब कनी। कोन बात भौजी? जे डॉक्टर कहने रहे। की? उन्हें कहने रहे जे कनी दवाई उवाई खाइला आ कनी हटे कर रहेला, तऽ कनी ओहि सब पर परहेज करब। मेहमान बदमाश यऽ, तैयो तनी समझेबै आ हटे कर रहो। ठीक है, हमर दवा के भीड़ ही नहीं देबै लेमे। हाँ, तऽ ओ समझब अहाँ। ठीक। भैया कहाँ रह गेलै? आबैते होतै की। की एहि चाउर लऽ के अयतै ना? की भेल? भऽ रहल आँय? कुछो नहि भेलै, चलै छी, ओगतायल छी, बफारि तोड़ने छी। बफारि तोड़ू नहि, एते लेट पर लेट भेल जाय कन आ तैयो कहै छी बफारि तोड़ै छी। की टीएस 4 में धरायल है से नहीं जाने। ये उतारू ये। लकड़िया। ये भरमा हमरा चल चला देलक। हम की चले आब जाय? अहाँ तऽ हम पहिलिए कहि देलहुँ, व्यवस्था कऽ लेब ई सबके। आय? उठा रहा। व्यवस्था कतौ रखल आइयो जे व्यवस्था कऽ लेबै? चल चल बुआ, चल चल चल, उठा। उधारे लऽ के एलियै हन। चल चल, आब नहीं रुकबै, चल। उठाओ भैया। अरे खेलने छै ना आप? भैया। नहीं यौ। उठा ना। हमरा अरे बाप रे बाप। अरे अरे सर वाले, अरे पीछे पर उठा हटा ना नहीं। रे। हम कथी ला जे? बाप रे बाप। भैया ले जाइए आय टीएस। ये भैया, उठाओ नहीं यौ। यो। बाप रे बाप। जखनी से टीएस चार लागल छलै, हम टीएस चार टीएस चार। अरे बाप। रह दियौ, चपा लू। अरे बाप रे बाप। ठीके लोग कहै है, ससुराल के धन ककरो ककरो पचे है कन। हैं देखक तऽ जाइते जाइते इएह हमरा जान लऽ लेते तऽ हम जाके कोन फायदा भैया? ई टी एस राखू, आब राखू। इएह दुआरे तऽ यहाँ जे भिनसर से जे हंगामा केन छली। नहीं नहीं, उ तऽ तामस पीठ पर कहि देलू ना। आब हम ई टी एस नहीं लऽ जायब। से किया? एहि दुआरे, इएह टी एस के चक्करमे देखलियै अखन ते हमर तऽ जाने चलि जैते। अहाँ सब छलू तेँ ने बचा लेलू। अगर जे रास्तामे जे भऽ जायत ओना तऽ गर्दने चपा जायत। हँ, ताहि दुआरे कहै छी, एकरा राखू एहि टी एस के आ इएह हमर मंसूरी तुलसी फूल चावलके हम लऽ जायब। चलू। ला जैथिन ना तऽ। नहि नहि हल्ला भौजी करै राखू। छलखिन। बुझियौ। चलू, अहें चलू। कते केलकै बदमाशी आ बादमे लेलकै। जाइ छी भैया। जाउ। जाओ। ठीक है, कुछ चलो। नीके से रह। भैया हो। हाँ दाई के। हो सहोदरा। बहिन गे फूचा के हट हट, है है, तोरा सारा विचार नहीं हो रे है। हमरा बहू के किया तू भाई बन के धो लेलही? भौजी ना है। भौजी भौजी, मुंह फुला देबो सीधे। नहीं मारियो ना, बच्चा है, कौन है देखल के देखल। भौजी ने मान के होते, भौजी हमरा बहिन के ना होते। चल चल, चलो दाई, चलो, लेट भऽ गेलै। सहोदरा। बहिन के सुनो ना। फूचा के नहीं, ज्यादा दिन रह देब हम चौठारी पर ले आब, चल। भैया। जाय तो भैया। हाँ। चौठारी में ले मनवा कथी ला कोने है? मान रे, यहाँ कथी ले कोने छी? हम अपना बहू के काने देखलू ना, ताहि दुआरे हमरो छाती फाटे लागल, तें काने लगलू। आई रे बा। हायो, जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।